तऽ देख लियौ, अखन जतऽ हम छी ओतऽ पर बजरंग बली जी सबके देख लियौ। बहुत सारा बजरंग बली छथिन और बजरंग बली के पास जे छै ढेर सारा केला रखायल गेल हन, जे अपन भोजन कऽ रहलखिन हन। और देखियौ कते लोग देखै छथिन, सब वीडियो भी शूट करै छथिन। साथमे हमर पूरा फैमिली छथिन, हमर हस्बैंड जी भी वीडियो बना रहलखिन हन। और देखियौ, आइ जे छै अहूँ सबके दर्शन कराबै छी। देख लियौ बजरंग बली कते छथिन। चलू, पाछाके कैमरा कऽ के भी अहाँ सबके देखाबै छी। ई देखियौ बजरंग बली कते छै। देखियौ, केला सब खा रहले हन। देखियौ कते ढेर सारा केला छै, जेकि बनाई ना रे छोटू वीडियो। ओकरा सामने में केला रखल छै और सब खा रहले हन। देखियौ, ये देखियौ। काट ले तो सब एके बार। पर डर लग रहा है, सामने में हम नहीं जा सकते हैं, इसीलिए। तो आप लोग को अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए और बजरंग बली के नाम पे आप लोग लाइक शेयर कीजिए, कमेंट कीजिए। देखिए, जय बजरंग बली जरूर लिखिए।